अरे सर ई तो हमरे एरिया में चले ले भीख मंगा त ई एरिया में तो कोई नहीं रे, हमही त एरिया के डोन छियै। धर सार उपाय तोरा लगबै चाहे। आगो बा एटा थाल छै ओ बाबा केना जेबै छ न कहो कहीं थाल टपा दा हो। थोड़ थोड़ आबै छियो। धरपड़ नहीं कर पिछड़ जेबी। पिछड़ जेबी। देखिए गो बाबू टपा दे बहुत धर्म है तो कोना देखी गो बाबू। नहीं यार नहीं यार पिछड़ जेबी तो पिछड़ जेबी। चल ना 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 से ना से बाटो ना यार मोर तो तू चश्मा लगा ले छ तू जैसा नहीं है। बाबा गो बाबू हां कोना नीक से ना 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 जाय छी बाबा चलो। के थाल ठीक छै थाल नै छै चिकन छै चिकन सुनबे नै करै छ। हम त जन्मे सान हर छौ बाबू त हमरा सुनतो कत त ठर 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 आ त एना से बाटो एना एना चल एना एना। हां ई ऊंचका छै आइट छै आइट छै आइट बाटे चल। एगो बाटो ककरा कहै चलू ई पर बाटे चलू बाटो छियै ई बाटो। हां बाटो छै ई सब नीक बाटो छै बाटो चिकन बाटो चल जेबै। बाटो ककरा कहै छी आइट बाटे बाटो है चल तू ऊपर से। हां जा बाटो से जी हां साला मुराइले कामन डोन बनते सा ओ बा बुझ जा बुझ ओ बा ओ बा डरो हो आगो बा कते पानि छै तोरी के जल्दी जल्दी चलू ना। चलते त छी आ कथि हम देखै छी ना पूर्व घर से जाय से मेंग उठल है त हमरा कथि कहै छी चलते त छी कोनो गाड़ी छी जे हम उड़ जाऊ। एक त कोन नियम लोग बना देने है से बातें छोड़ू साउन भादो बारे के ओए से फोन पे फोन करे यहाँ के बाप मतारी के हमरा बेटी के लगे आओ बेटी के लगे आओ आ जाए से ये गाड़िए घोड़ा के सुविधा न है त ये चलते त छी कोनो हम कथि के हवाई जहाज छी जे उड़ जाऊ एक स्थिर से आओ मोटा गिरते थाल है बा हल्ला करत रहै छी। चलू चलू पानि छै ओ बा जन्मे सान हर के बचावा कोई हो ओ बा कोई छ ये नहीं सुनै छी ओए। ये नहीं आओ ना देखियो ना ओ बा ई कनी मोटा उतारू त देखियो ना हे बेचारा पानी में गिरा देले। हाय रुकू ना यहाँ हे निकाल न दियो कथी ओइ झल्लफड़ा में पड़ै छै छोड़ दियो चलू। ये निकाल न दियो बेचारा बूढ़ सूरी निकाल न दियो। दूर झंझट में ना पड़ू ना अपना अपने लेट हो जाए के लाके छोड़ू ना ओइ झंझट कम में से कम इंसानियत के नाम से तो निकाल दियो बेचारा। हमरा बुझाई अनरा है देखी छी नहीं हां ये अनरा है त उ कथी करे गेल छली अनरा ओइ में। हां का कहो अब के नाम में ढुई गेला निकला ना। ये हमर बात सुनू ना छोड़ू ना ई चक्कर सब में चलू ना अपना लेट भरल है आगे मतारी फोन पर फोन करिए। लेट से हम घर जेबे करब पूजा पाठ होइते रही जखन तखन लेकिन ए बेचारा के सहारा बन जियो ना कनी निकाल ना दियो। हम कथी के निकला ना अपने से नहीं निकलाई छो। बा जन्मे सान हर छौ गो बाबू। हां हाथ लाबा ओ ये मार मारते ने पकड़ हाथ ओ बा हाथ लाबा ये मार कोना गो कोना छो हाथ ओ ये मार हां आ ये में तू कथी करे मछली पकड़े गेल छला है धकेल देलको ठीक से पकड़ा ठीक से धकेल देलको किछु लू ना धकेल देलको धकेल देलको खेला में के धकेल देलको ओ नहीं चिन्है छियै के रहे उठाओ रास्ता में के धकेल देलको ग तोरा बा के रहे नहीं चिन्है छियै ओकरा हम। हां जा चल जा जते के लियो उठाओ बाबू उठाओ ना मोटा गो बाबू नहीं रास्ता देखाई छो नहीं गो हम जन्मे सान हर छियो त केना की रोड पर चले लागो लोगे सब पूछे पूछे ये यहाँ के कौन जरूरी है छोड़ू ना चलू ना। एगो बाबू देखने छी बेचारा कते दुख में है अहाँ केना बोलै छियै तो दुख में है त हम कथी करिए हम दुख में छी घरे जा हमहु सब जाय छियो लू उठा बाबू एगो बाबू चल जेबे जा रहल छियो काका की कहियो हमरो नहिरा जाय के ह। एगो बाबू एगो बाबू भूख बड़ी जोर लग गेल छो छो कुछो खाइ ले त दे कनिया खा लेबे। ये एगो बाबू हे एक तो बूढ़ शरीर है ऊपर से आन्हर है। अहाँ के कहै छी त बात नहीं बुझै छी ई ई जैसे ससुराल के लागी पूरी पकड़ी तो ओकरा केला देते आ खाजा मिठाई के हे मोटा में से इंसानियत के नाम से अपना सबके सहयोग करे के चाहिए। एक आन्हर छै ऊपर से भूख लागल। हां त झूठे फुसे रुको, अहाँ कनी देर रुको, उतारू उतारू पहिले। तोरा त हम हमर त बाते नहीं करै छी, कहै छी चलू। बैठा काका, हम दै छियो खाइ ला। की जाइ छली नहीं रा की त उहे सन्ने सुबारी छै। एगो बाबू ला युग युग जीव गो बाबू। या छ बैसू ना। की हम बैसू, हमरा त लेट भ रहली, मेंग आबि रहली एम्हर से पूर्व भर से, त बाते न बुझी छी। आ एम्हर तू कतऽ जाइ छलो से कहत? बस्ती पर जतियो। जब आँखि नहीं छो त ककरो साथ में ल लेबे के चाही। बेटा पुतौ नहीं छो? नहीं छो। ई त आन्हा रही त ओकरा बेटा पुतौ कतऽ से रहतै? बियाह शादी भेल होती ना? हां, सूरदास के बियाह होई छै, एकरा से के बियाह करतै? केना बोलै छी अहाँ? है एगो बाबू जन्मे से आनर छ? जन्मे से आनर छो। ऐ मर दे त कोन करम रह तोहर बाबू मतारी कहने जे जन्मे से आनर भ गेला। की जाने के लिए लोग के सहयोग करे के बजाय ओकरा हॉस्पिटल में न गेला चेकअप करबा? करते नहीं छे हे बला। आब त तोहर आँखि के अथिए मर गेल हो त आब थोड़बे तोर होतो। खाला खाला, बुझाय छ कई दिन के भूखाई। मालूम है बकरी के आँखि सेहो लगबी छै कनी मनी ढेउआ में। बात एना है ना, आब तू देखो के की करबा। ला चलू, ला ला जा जाइ छियो। ला खा ला जाइ छियो हम सब। एगो बाबू खिया देली कनी पानिओ पिया दे। पानी तूरे तोरी के आब एकरा कथी भेल? आब जे है से देखू। आइ हो, ये समय त कलू नहीं देखै छियै। हौ जा ने उम्हर कतौ इंडा तिंडा पर पी लिहा पानी। हे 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 एगो बाबू अपने से आनि दे पानि। यौ हे वाही कल जाउ त एना के चुरुओ में नहीं त पत्तो में लाबि दे कनी पानी। जाउ त हौ मर दे जा ने पोखरी में। तो हमरा परेशानी में अहाँ त बात न बुझी छी। बात बुझी छियै जते मैं अथी नहीं बनू, सब पर अहाँ के दया लगैत रहिया। दया नहीं लाग देखी त बेचारा भूखायल चले, गारा लागि गेली, कनी पानि लागि त हमरा हमरा जे है से हमरे लागि रहल। तू खदिया में गिरल। हेनियो कौन छै एगो बात कथी? देखियो बड़का धर्म है असाई के जे सहारा बनी न त पुण्य के काम होई, बुझली कि न? आ भगवान अपना सबके पुण्य के काम। तू तोरी के लियो कोई है? हेवा हेवा रुको, आरो किछो खैबा काका? और कुछो खियाबा बाबू त निके धर्म है त। जन्मे सा जन्मे सा अनहर छियै बाबू, कोना छ? या खा तै हो त बियाह शादी कर लेने रहिता त आई बेटा पुतौ त रहितो। के बियाह करतो हमरा से बाबू? त नहीं क्यों त एना केला नहीं करै छ, ककरो केला नहीं कहै छौ वृद्धाश्रम में दय आबै के लागी। कम से कम ओइ जे त एना बुलक टहल त नहीं पड़तो ना, ओइ में रहबा त नहीं त अनरा सनी वहू में चल जा। ओइ जब हरेक चीज के रेख देख होई है। अगो बाबू सने से अपने से बनेला? हाँ हमरा माई के पसंद है बड़, पूरी तूरी में नहीं होते है पसंद के, आ ई सब बड़ पसंद त ओइ दारे माई के लागी ल जाइ छियै। बड़ी नीक बोली छ तोहर बाबू। ओने सब के कहै जे हमर बड़ मीठ बोली सब है। जुग जुग जिया बाबू, ओहिना बेटे हेतऽ तोरा। बड़का धर्म केलह। गो बाबू बड़ी उपकार केलही तू। एगो बाबू, एगो बाबू तू नहीं रहती तो हम मरि जतियो। कनि टांग छुबऽ दे कोनो। केहन बात बोलै छ बुजुर्ग भऽ कऽ कहूँ हमर टांग छुबा? आँय एक दोसर के हेल्प तऽ सब करै है। नहीं गो बाबू टांग नहीं छुबो तऽ जिंदगी भरि पछतेबो हम। तू एहन उपकार केलह हमर, जान बचेलह, खियेलह, टांग छुबऽ दे कोनो छौ टांग गो बाबू। ला एनहर छ। कथी छौ गो बाबू? पायल? हाँ हमर घर वाला बना देलकै पायल। पायल छौ? हाँ। आगो बाबू हाथ में कथी चूड़ी छौ? हाँ चूड़ी है। चूड़ी चूड़ी नीक छौ। चूड़ी कोन रंग के छौ? हरियर छै काका हो, हरियर। हरियर छौ? हाँ। अच्छा अखन सावन चल रहल है ना त ओहि दुआरे हरियरे हरियरे है। गो बाबू गो जन्मे से आन्हर छौ, नहीं बुझल छै ककरा की रहै छै। जन्मे से आन्हर छौ गो बाबू। गो बाबू कोनो कान में कथी छौ गो बाबू? ई झुमका है। झुमका छौ कान में? हाँ। आगो बाबू हम की करबो बाबू, कहीं नहीं बुझल छै, जन्मे से आन्हर छौ ना। मनटिका छौ था? मनटिका नहीं, नहिरा जाइ छी कोनो बियाह शादी कऽ के जाइ छी से। आइ कते साल भऽ गेलै बियाह केला। गो बाबू, गो बाबू बड़ी बढ़िया देहने बोली छौ तोहर, सब चीज ठीक छौ तोहर। जुग जुग जिया बाबू, जुग जुग जिया। या चल ले पानी ला हो काका ला ओ बाबू कोना या या हां पानी पीला। रुका रुका तोरा त लोटा कत भेट गेल। ए वो ये टोला में एक आदमी से मांग ले लिए पिया। चल सहयोग करे वाला त है लेकिन अहू जमाना में कते प्यास लागल छल गई में कितने दुख दे भगवान। आई हो भाइयो ताई नहीं हो तोरा बूढ़ पुरान कोन कोन जोगी छियै से नहीं बुझल छौ बाबू। आइकाल्हि भाय देखै छै। अरे पीबा नहीं आब नहीं पीबो। उठू या उठू ठीक हिला जाय छै। उठाओ उठाओ एगो बाबू कन तो ओए बस्ती तक पहुंचा दे तब चलि जइहे। कोन गांव जेबा से हो तू आगू में जे गांव पकड़ ली हाथ। चल उठाओ चलू छोड़ दै छी। स्थिर से आब थाल पानी है हो तू तो हमरा बड़ी लेट क देला। एगो बाबू चलू ना लेट से त घर पहुंचे जाइब ना घरिया त जाई के है। आ तू ये थाल पानी में कथी करे गेल छला हो? करबो बाबू हो सुना ना हे हम अब यही घर के जैसे ही लोटा हम दे नहीं अबै छी। आ दौड़ का ओ लोटा लिए हो चला चला चल। ओ तोरा तो बस में तो लोग चढ़ाइबतो ना होतो। नहीं चढ़ू छौ बाबू। तो ये अनठेकानिए चल जाय छै पैदले आ कहीं जे कुत्ता उता जे काट लेतो तब लाठी रखने के नहीं देखै छी के सच्चा मगर नाके झाड़ देबै कुत्ता के। चला चला लेट हो जाए हमरा। अब काका आप जाए जे बस्ती में चल अइला बुझला। आप तू चल जा तोरा जत जाय के होता ता आ हमरो जत जाय के तत चल जाय छी की ला चल। ओ बा ओ बा हमरा कन्या के लागे भागल जाय छै। की भेलो की भेलो? ओ बा हमरा कन्या के लागे भागल जाय छै। कथी भेलो कथी भेलो? हमरा कन्या के लागे भागल जाय छै हो। हे देखा तो हे रुका ना हमरा कन्या के लागे भागल जाय छै। कथी भेलो? कत जाओ और कन्या ला भागल जाय छै। हे हे तो केना बोलै छै? हम जन्मे से अनहर छियै। हम जन्मे से अनहर छियै। हमरा कन्या के लागे भागल जाय छै। हे मर्दा रुका ना दान बाबा चा देखा की भेलो? ओ हमरा कन्या के लागे भागल जाय छै हो। भागल जाय छै? हां चल ई झूठ बात ई झूठ बात है। हे my जान ना जाय जन मर्दे ने तो ओकरा हां गो बाबू ला चल मंजन लगो बड़ी मन खुशी छौ तू भेट गेलही। तोरा कहैत रहली वा ई अनरा के चक्कर में नहीं पड़ो बा। हां ई झूठ काहे छ मर्दे ने त यही अनर लोग झूठ बोलता है बूढ़ है का? हाय झूठ बोल ही त झूठ बोल बाबा। नहीं गो बाबू अनर लोग झूठ बोलता है। हम जन्मे से अनहर क्यों झूठ नहीं बाजे गो बाबू। बूढ़ कन्या भागल जाय फंस गेली गो बाबू। बाबू कब तक से जाय से कौन चक्कर में धो देलके मंजर सर एकर हिसाब कर दियो यार कन्या लाग रही भागल जाय छै सब। देखो बूढ़ बुजुर्ग जा उठा आदमी से आ गजा मोरे कन्या छो गई। हां हो एगो गोरहा खेत बेच के बियाह केने रहियै गो बाबू। एगो नहीं विश्वास होइ छौ त हमरा कन्या के पैर में पायल छै कान में झुमका छै देखी गो छै कि नहीं। अगो बा जन्मे से अनहर छौ गो बाबू। हमर कन्या देखै सुनै में कनी नीक छै कने कोई फुसिया लै छै गो बाबू। देखली तोरा हम कहैत रहली वो कि भलाई के दुनिया नहीं छोड़ झंझट में नहीं पड़ तो कदी हेल्प कर दू हेल्प कर दू सहयोग कर दू आना रही लेना अब बुढ़वा से तोरा बा कहीं तब कुछ पंचायती ठीक होता है कथी लाना कर छै गई ई कान में झुमका ई गोर में पायल ई हाथ में चूड़ी उ सार अनरा के ना बुझ गेलै। ये हमरा से पूछल के त हम कहि देलिए। बाऊ गई तो पूरे हो फंसा लेने जाल में। और यो करके कोन हमरा तो बुझाइए कहीं तोरो न फंसा ले जाल। चुप केहन बात बोलै छी? ए तोरा और के कान ने खींचने से कुछो नहीं है तो आए रहे पर तो आ काल भोर में पंचायती है तो सभा लगेबे। यो माइजन जी हां तो हम आई ससुराल के ना जाबै। आ कालिए जेबी त की भाई ते आ ऐट मारे जो काले चल जिया। और साउन भादो मनबे ने है तो रास्ते में मत साउन भादो भाई तो और की है तू काल चल जिया। हमर माई हो जो पेरा ताके भागो या ई उ सब कुछो चले वाला नहीं छो। आ रहे पर तो कालखिना पंचायती हेते कालखिना सब सबके झाड़बे से नवो वार्ड के पंच सब हेतो काल पंचायती हेतो। ए तीनू टा के रे। हां तीनू टा के तीन टा घर में ढोक अलग अलग ताला लगा। ठीक छै हेतै ला चल चल। हाय त हम कत रहबै? दोसर रूम में तो चल एना चल एना चल तू दोसर रूम में भाग पे चलो। हां चलो चलो एम से बाहर एम एम रह पड़ते बाबा। गाय ठीक से रहिए। हम ओइ घर में की करै छी? नहीं कर एना आबू आबू ई तो कथा के पैनी उतार लियो। उतार लिए चलो घर। हाँ आए घर में रहो। हो के नाम है घर में के मरे जाबी। ले चला तू चला आना चला आराम दइयो ना टांग पकड़ा बढ़िया से टांग पकड़ा। हाँ ले चला ना ले एगो बाबू खाय ले देबी। हां मिलते खाए टाइम पे मिल जेते टेंशन नहीं ले खाएगा। हमरा ढोक देले आ ओइ सब के छोड़ नहीं दिए। नहीं छोड़बो वैसे नहीं छोड़बे। इस सब मोगिया के चलते भेली कहत रहली बार बार गई छोड़े झंझट में चल छोड़े झंझट पे चल तो नहीं हेल्प करे पड़ी है बुरसुर है आना रे ले ना आना रे कि बाना रे। हे भगवान अभी ससुराल लरे तरवा भगरवा रही थी तोरी घर में मुकी के बाद अब करना होती कायल कहीं जो मेरा साबित जब कर दिल कहीं तो ससुराल को थी ये मौगी हाथ से बेहाथ हो जाते। हे भगवान गोर लगे छियो चढ़ौना चढ़ा छागर कोनो हिसाब से हमरा सबके जिता दा। की कर जाय छलियै की भ गेलै। अखन हम अपन नैहरा में मतार बाप जोड़े रहती हंसैत बजैत कतऽ से अनरा बनरा के हम सहयोग करऽ लगलियै कतऽ आके कतऽ फँसि गेली समझमे नहीं आबै है। हे भगवान कोनो काल अनर्थ न भऽ जाए कहीं हमरा अनरा के नसीब में नहीं लिखा जाए ना तो हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। अपनो घर वाला पर शंका भऽ गेलै बाप। ई तऽ हम पहली बार देखै छियै जे अपन घर वाला रहितो आ फेरो से प्रमाणित करऽ पड़तै। की करिए नहीं करी हमें तो कुछ नहीं समझ में आबिया। खाली की हेतै हे भगवान हमरा चलते आए हमर घर वाला ई चीज सब भुगैत रहल है। हे भगवती रक्षा करिया। आइ के बाद हम एना के कान ऐठी छियो ककरो सहयोग नहीं करबो चाहे अनरा रह चाहे केहनो रह लेकिन सहयोग नहीं करबे। कहीं नहीं भलाई के दुनिया नहीं जमाना में की करते बजर खसुआ बुढ़वा अपने वही घर में ठिठारी पीटी है हंसी बोले है एते एते खाइयो ले लगा मन नहीं राखला जाए वाला सामान सब से ने सब अब उल्टे फसाइए दिल गई केना होते वही घर में हमारे घर वाला। हमरा तो कुछ नहीं समझ में आवे की करते है गांव के आदमी सब। ओहो एक नंगर लगेलिए सनेस भरि पेट खेलिए दुनू हाथ खूब के छुप छाप के लिए सुतरते तो सुतरते नहीं तो बस्ती पर तो एलिए। ओहो आहा रे हमर दिमाग कखन भरो दिए भगवान हमरा तो समझ नहीं आबैया। मन में 10 रंग के बात उठैया क्यों खोलबे नहीं करिए गेट। अरे आजा अरे वो तीनों टांग निकाल घर से। ले ठीक से बनेला। हां ना बाहर आब ओ त बाहर से खोलबा तब ना ले खोल ले ले आब। जा अरे बैठो आराम से आराम से कोना गेलो बाबा आब आब पंचायती लग गेलै सामान लग आब सारे अनरा बूढ़ में सारा अनरा की नीचे आराम से ठीक छै आराम से टांग नीचे ये साइड जाना बा। हां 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 एता एता आराम से खड़ा हो। सारे अनरा है कि कन्हा है कोना गेलिए सार को चक्कर में धो देलकै। अरे कहिए हम नहीं कि सर पंचायती ओकरे पक्ष में कह दे मौगी ओकरे जोरे सुतले हम भाई राय चुप सुतलिए कहां हमरा तो आजा। ए बुढ़वा के लाते एक दा बीच में बैठा दे। ले ठीक से ले ले ना अब ले चला त बैठो बैठा पहले बैठा ले आराम से बैठो। हां ए की बात छे पहले तो ही कहा था। एगो बाबू हम तो जन्मे से अनहर छियो गोढ़ा खेत बेच के बियाह के लियो आ से देखी हमरा कनिया के फुसिया लेलको गो। हमर कनिया देखै सुनैमे नीक छै आ कनियोके मन भेलै तब फुसिया लेलकै कि एगो तोरे पर भरोसा छै एगो तोहर नाम बड़ा सुनने छियौ जे मंजन दूध के दूध आ पानि के पानि बेरा दै छै पंचायती कए दै छै। ओ तो सब बताबऽ तऽ। कथू नहीं है, हम सब नहिरा जाय छली कि सावन भादो 12 के लागी अबिते अबिते रास्ता में देखली गड्ढर में गिरल खदिया में ई के किया है तो हम कहली जे कनी हेल्प कर दियो सहयोग कर दियो, उहे सहयोग के लिए खियाइयो पियाइयो देलिए पानियो पिया देलिए आ ये जब मोहल्ला में एली तो लगली चिल्लाए चिल्लाए बजर खसु। एहि के बात अपने सब बुझबे करै छियै, बस एतबे बात है हे एकरा बात पर विश्वास नहीं करू, ई बहुत नौटंकीबाज आदमी है। हमरा बुझाइया वही जल में ई कलाकार छलैया, आधा जे बाकी रह गेलै एहि जल में पूरा करऽ चाहै छै, बुझलियै? अहाँ सब सही फैसला करू। 1 साल भेल बियाह भेला। एगो बाबू साहब एगो एकरा बात के विश्वास नहीं करिए एगो ई छौड़ा चहर छै नहीं देखै छी देह दशा मजबूत छै एकर गो। ओ बा गोढ़ा खेत बेच के सब एकरे में लगा देलियै कनिया में देखी आ ई छै करगर आदमी कनिया के फुसिया लेलकै गो बाप, हम तऽ जन्मे से आन्हर छियौ गो। ए कहलकै आन्हर आदमी बड़ा कलाकार है से, कतेक ट्रेन में देखलियै गाना गाबैत रहे, लेकिन गाना गावल है से तऽ गाबि कऽ सुना दऽ। गो बाबू गाना तऽ नहि गावल होइ छौ तब दोहा तोहा जे छै ने तऽ से सब हम सुना देबू। सुना सुना गो बाबू जे कभी से सुना देबू। एगो माता पिता के बात नहीं सुनलिए आन्हर रहे तो हम बियाह के लिए खोछा के धान कुट खीर बनेलिए खियलिए अपनो खेलिए मांग चाहेंगे हम गुजर करलिए एगो मांग चाहेंगे हम गुजर करलिए किनार के बच्चा विदेश से मंगेलिए मच्छर नहीं बिनते मच्छरदानी किनलिए चढ़ल जवानी भरल छै एकर बहुत लोग के करल छै नजर जाड़ा महीना सिरक भरेलिए खोल सिया के हम तोशक बनेलिए एकरे बहसी रहुना में लेलिए एगो एकरे बहसी रहुना में लेलिए एहिमे से निकालि के ओहिमे के देलिए कान में झुमका चाल में ठुमका ठोर में लाली मांग मन टिक्का नाक में चान घीचे परान उंगरी में औंठी डाँड़ में कुछो न प्यार में पायल तहिए से हम भेलिए घायल एगो तहिए से हम भेलिए घायल। सुति उठि एकरे नाम हम लेलिए मसाला पीसै लए मिक्सचर मंगेलिए पतंजलि के तेल साबुन किनलिए नहाय बेर एकरा साबुन लगेलिए देह दुखाय बेर मालिश केलिए टांग दुखेले गोरे जतना बनलिए एगो टांग दुखेले गोरे जतना बनलिए जुड़ा मेर हम खोपा बनि देलिए जे जे कहलकै से केलिए जे जे मांगलकै पूरा केलिए आ तैयो ई बेमनमी कनिया हमरा छोड़ने जाइ छै आब गो। एगो बाबू साहब एगो क्या दै पंचायती गो एगो बा एगो बा सारा मिला मिला के सब बात कहै छै, सब बात पूछ लेने चले झूठ कहै छै हमर घर वाले है। एगो बाबू सब एगो बाटे बाटे एलिए खेधा में खसेलकै जा बचलकै सएह कनिया के फुसियलकै गो बाबू सब। एगो बाबू सब एगो अनारा के जिंदगी केना के बीततै क्या दही फैसला गो बाबू सब। एगो बाबू सब एगो खेधा में खसलिए दाँतो टूटि गेलै आब की करबै गो बाबू सब। एगो बाबू सब गो बाबू क्या दै पंचायती गो। ओ पंच भगवान सब एगो बाबू ई फटहा छियै ए तो तोरा कहने हेतै तू कतबो कियो कभी हमरा कहै लए बाथी की रहलै। पंच वाला लड़ाई नहीं करे छै, पंच वाला मार नहीं करे छै। पंच सब हो कड़गर छै ई हमरा से देखो गो हमरा मारे ले करे छै। सर हम खून के हम जेल में चल जाम सर जानना तब तो और नीक भए जेतै, चल जो जेल में चल जो जेल में तब तो और नीक भए जेतै। देखियो देखियो सर अनुरा के अखनिए चल जो जेल में चल जो चल जो हमरा तो नीक भए जेतै। बार बार जो जो अखनिए जो और एकरा फटा धर जेल में तो सर पहले मारे ना तोरा मारबू तब ना तो मार भी जेल में जाइए पड़तू। नहीं नहीं ए ए झगड़ा नहीं करू, झगड़ा नहीं, झगड़ा नहीं करा। सारे फसली लगा देबू हम अनरा लूल बजे में हवा मार देतो सार पोलियो मार देतो। हे पंच सब भगवान होइ छै पंच कहै छै। हम जते बात बोलले सब हमरा से पूछ पूछ लेलकै काल्हि हे आ सब अखन कहै पूछ पूछ के हमर फैसला क दिया, हमरा नैहरा जाय के झूठा। ए सूरदास ई साचे तोहर कनिया छियै? एगो बाबू हमरा कहै लए बाकी की रहलै, और कोनो प्रमाण चाही? हम तऽ सब बात कहिए देलियै, आब की कहबो गो बाबू? देखै नहि छी जे सब पंचके बीचमे मारि मारै लए दौड़ै छै हमरा, तऽ ओ असगरमे की करतै सेहो अन्दाज करी। ए सूरदास सुन ले, तोहर सब असलियत पता चलि गेल छै। तू अपना मने स्वीकारबही कि लाठी ला के स्वीकारबही? एगो बाबू की असलियत बुझल छौ, आब तऽ तोरे आरके हाथमे बात छै, जे करबही से कए दही। तू घरमे की बोलैत रही याद छौ? जे एक नंगर लगेलियै तऽ कनिया भरि पेट खेलियै, दोसर लंगर लगेलियै तऽ कनिया पेलियै, से बोलैत रही ने तखन? आगो बाप एगो से सब सुनि गेलही तोरा आरके? ओ तऽ घरमे सुतैके बेरमे रहै ताहि दुआरे हम कुछो कुछो बाजैत रहियै। तू वही भकमे छी ने जे ई सब कुछो नहि बुझै छै। ई तऽ हमरा आरके एकटा उपाय सोचने रहियै जे एकरा आरके ढोक आ तब पंचायती हेतै। तोरा आरू निर्दोष छ, बुझलह? हम सब निर्दोष छियै हजूर। तोरा आरू निर्दोष छ, तू सब जा सकै छ। जा सकै छियै? हाँ हाँ जा सकै छ, तू सब निर्दोष छ। जाय लै तऽ हम सब जाबे करबै, पहिले ओइ पर खसवा के ठुनका मार दी। सर के सर के मार। अच्छा बूढ़ आदमी छै, बूढ़ आदमी छै, सर ओइ में खचार देब सार हम। एकरा सजाय देबे के चाही, बड़ दुख देलक बजर कसवा। एतबे से नहीं पुगल हजूर, ई सार के गोर में रसरी बांध के ई पिच वाला रोड पर घिसियाओ ते चुतरा में बूढ़ भ जाए। अच्छा ठीक है, चलू अपना सब। पटरी कहाँ है? बहुत ना है। लाओ लाओ जल्दी लाओ, भागो यहाँ से। आबू ना जल्दी। आइए हे पंच साहब, अपने सब से हम प्रणाम करै छी। नीक पंचायती अपने सब के लिए हमरा दुनू प्राणी के न्याय देलियै, प्रणाम करै छी, प्रणाम करै छी। मुदा एहि सार सुरवा के आँखि निकाल के अपने सब कोई गोटी गोटी खोलू। चलू चलू। ए सनेस ला के तू चलिए जबी त हमरा आर के खाय ले के देते? यो सनेस गई गई दादा है ना कुत्तो को सब हमरा ससुराल के कथि कथि एकर दुए को आधा आधा कत ले हजूर। हां भए गेलै भए गेलै भए गेलै। एही में प्रसादी जका सब के यही सार के ले देब, ई सार रास्ते पे काइले से खाइयो। चलू ना सार अनरा नहीं तो। ए सूरदास एकटा गप कहत, तू एकरा सब संगे किया एना केलह? एगो बाबू सबके तऽ बुझले छौ हम जन्मे से आन्हर छी, सेहनता रहै जे ओहू ओहू भए जाय, एकटा कनिया भए जाय तऽ सेहनता पूरा भए जाय, से की करबै एगो बाबू, ताहि दुआरे एना केलियै, नहि तऽ आओर कोनो बात नहि छै। ए तऽ एहिमे तोहर गलती छै ने, तोहर तऽ बड़का गलती छै, तोरा सजा भेटबाके चाही। अखनी तऽ मन है कि यही लाठी लगा तोरा हुराट दिए, एहन करम किया केली? तोरे लाठी लगा हमर तो हुराट दिए। एगो बाप जे केलियो से तऽ पेलियो, एक बेर माफ कए दे, एक बेर तऽ भगवानो घरमे माफ होइ छै। सजाय तऽ सजा होइ छै, लेकिन तोरा तऽ सजाय मिलबे करतू, लेकिन कम से कम कान पकड़ि के उठा उठा कए 5 बेर देखा। एगो बाबू डाँड़ दुखाइ छौ, एक नचल तोरा आरके एक बेर कए दै छियौ। एगो बा पकड़ा दे एकरा, चलि जेतै। ला ठीक छै, ला हेतै तो ला ई ला रास्ता देखा दही। ला ठीक छै ना, ते एहन करम नहीं करिया, नहीं तो तोरा थाना में ढोकेब। आब ले आब जाइ छियौ, आब नहीं करबै। ले चल।